कभी से सिलेंडर लगा बैसले छियै। ओ ये की कहू गैस कतौ मिलबे न करे हे, बड़ महंगा भऽ गेलै। हाँ रे पर फुटा कतौ मिले नहीं, कतौ तकसल ही बने सिलेंडर लग क्या कहूं बहिन ले ले गा तू बैसल रह भोला कन बिही नहीं। गौ बाप, घर वाला के नहीं कभी लाज नहीं छौ। गाम समाज के लोग की कहतै? घर वाला जगह रहे तब ना। तो कथी अखनी घर वाला चलियो, अब काल्हि कथी भऽ जेबो? सिलेंडर भरा के लागले। बाबू बाबू, हमरा बस के बात। ये हमर बहिन आले की कहता है, हमरा के कहले तऽ की कहता है, दीदी चुल्ही पर भनसा करै छलै गो से कहता है, चलू चुल्ही पर अथी गैस भरा के लाबू ना। उ नहि बुझै छै मोदी सरकार। दीदी केला झगड़ा करै छी तू सब? हम केला झगड़ा करै छौ? ए, हम नहि केलियै, हमरा झगड़ा करे। हम कोनो नहीं करै छी, झगड़ा करे वाला नहीं। तू हमरा दीदी से झगड़ा करै छौ? बहुत हल्ला करे है बठाना पर बाबू बैसल हो, हल्ला करी गो तो तू सब केला झगड़ा करै छी, कौन हमरा? कहलिए गैस भरा के आनि देला तऽ जल्दी जल्दी बना दो खाना, चुल्ही पर तो करी खाने तो होई। बना कथी भरा के लेना बना ता। हाँ, बना के लाबू ना। बड़ महग भऽ गेलै, ओ चिपरी है कहियो ने खाना बना। पाइ नहि ने से। पाइ तऽ खतम। आइ तक ला हमर दीदी कहे नहीं चुल्ही पर भनसा करी दिया, बुझल हो? गैस चुल्ही भरा के लाबो गा। ओ भगवान। जहिया से हमरा खातिर बियाह केल हमर जिंदगी झंड भगल, झंड जिंदगी भगल हमर। दीदी टेंशन नहीं कर, हम कुछ नहीं चाहते भरा के लेना वाला भरा के नहीं देते जिया जी जी। कते नीक से कहै छै गो। जी ना। अलुआ अलुआ देखियौ। कते हमर सर छै के? कमबैत कमबैत गैर पाटे। यो जी यो 70 गैस मिली जइयो ना। कतौ न मिले है, खाली फुस का बात कहै छै। अहाँ जाउ तऽ लग केना हम नहि पहिले मिले। गेल छलै से कहियो तऽ। गेल छलियै बड़ी दूर से घुमि के एलियै, कतौ नहि मिललै। अहाँ गेलियै ने, अहाँ बैसले छियै, एक बार जाके देखियौ ग। जी ना जिया जी, जिया जिया के सर तलवा बंगरवा खाइ। खाली बाबुए के मजबे खाली यो बाबुए जी के जा जी। आइ सर के बात मान जा। एगो कते नीक कहै छै। जइयो ना। हमरा बस के बात नहि। जो भरा के आनि दियौ ने, कते प्रेम से कहैया अहाँके आनि दियौ जाउ ने। हमर बात नहीं मानब तऽ हम अहाँके कहियो नहीं बदल सकै दै छी हम। बजा लो लिया। हाँ, एगो बोली हमरा बड़ नीक लगे। नीक लगत तऽ गैस भरा के आनि देबै तऽ भरि राति हम बतियाइत रहब ओकरा जरे, जाउ हम सुति रहब, अहाँ बतियाइत। प्यारी जीजा। नहीं यो बड़ महग। नहीं, गोभी मजाक कर हो, ई गोभी का सब्जी नहीं है। नहीं जीवा। माफ कर दिया, बड़ महग छै, कतऽ से लेबै तऽ पाइ? कमाई में घोल जाओ जाओ। कमाई में घोल लेगा ना, चल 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 कभी रह भगवान तो रह चल। Mati.